ओतऽसँ घटक सबके बजेलियै 2-4 गो, देखियौ आब की होइ छै। हेतै कथी, फेर सार सब नाश्ता कऽ के चलि जेतौ। नहि हो बौ, ई घटक सब ओहन नहि है। ई घटक सब झलुआ बेटा के बियाह करेने रहे, एक गिलास पानि तक नहि पीलकै। अच्छा, नाश्ता के तऽ पाइ बचलो। चल आबऽ दही घटक के, देखै छियै बरहम बाबा की करै छथुन। प्रणाम बेचन बाबू, प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम। के छी अहाँ सब? अहीं करिया बालक के घटकैती ले एलहुँ हैं। अच्छा आउ आउ, पानि तानि? हम सब ओहन घटक नहि छियै जे चाय नाश्ता कऽ के चलि जायब। वाह। आब हम सब बियाहो ठीक करायब आ चायो नाश्ता नहि करब। वाह। हम सब सीधे भोजन करब, ओहो माछ भात के।